हम कहलियनि बाबूजी सब्जी केहन लगलन बड नीक छै मगर कनि करू छै करू छै हँ तो बरसात के महीना में अखन चसगर मसगर नीके लगैत रहे खाय ले ताहि दुआरे बना देलियै हन अहाँके या केहन ठीक है लगैया बाबू चटगर बढ़िया है रोटी आनि दियन की की सब्जी आनि दियन नहि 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 किछो नहि सब्जी आनि दै छियै हँ हम्म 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 अच्छा खा बाबू के खाइए रहले हन लिए खोते तऽ कहि देब अहाँके हाँ हाँ हम्म बाबूजी के पानी नहीं है अहाँके तू कुछो कुछो नहीं चाही कम से कम जे 8-10 रोटी तऽ खाइए गेलियै हम अच्छा कहले खेती में सबटा हमही खा देबै तऽ फेर अहाँ की खायब हमरा चिंता नहि करू हम भूखलो सुति रहबै तैयो चलतै बुझलियै ने अहाँ सब भरि पेट खाउ मर्द पुरुष छी एतेक भरि दिन कमाइ छी खटाइ छी आ तऽ भरि पेट नहि खेबै तऽ केना चलतै आँय तऽ कमाइ छै कथी लए खाइ लए नहि ये आओर नहि तऽ की तऽ ताहि दुआरे मन भरि कऽ खाउ पेट बचतै तब ने राखल भैया छियौ आह गे माय गे माय पाहुन एम्हर कर लगै छी अच्छा नीके रहू नीके रहू भैया कहियो कहियो गोर लगै छी खुश रहो खुश रहो आहा केना केना सब आबै के भेलै यौ पाहुन सब बापू तऽ एतै छी एके ठाम गोर लगै छियै बाबूजी खाना खाय के टाइम भेबे के लेकिन अखनी बैठबे केलहुँ ने खाना खाय लए चल अच्छा खाना अच्छा निकालि बड़ सुंदर बड़ बेस बढ़िया बा खाना निकालि लेकिन पाहुन हाँ भैया की कहै खाना खाना निकाली खाना निकाली रे खाना निकालि नहीं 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 नहीं, खाना खा ले पहले अरे खाइए के लिए हाँ ना आहा। जा नहीं खेबै नहीं खेबै ले लिअ खाना के टाइम में तऽ खाना नहीं खेबै यार लगले खाइए लू ना गरम गरम खाइ है लू गरम गरम नहीं छै भैया अखन ते हम हॉस्पिटल से एलहुँ हन तऽ जखन ते हॉस्पिटल से निकलिए तऽ होटल में बैस के खेबे केलिए तऽ कथी ला हॉस्पिटल? पेट भरले है हॉस्पिटल किया छलियै की कहै छी भैया दांत लागि के परेशानी में छी दांत लागि कऽ हाँ। मतलब ए, भौजी की बताओ दांत कनकनाइत रहैया अच्छा तऽ सोचलिए उखड़बा लिए ओ। उएह के चलते आयल छलहुँ हॉस्पिटल ओ। बुझलहुँ हॉस्पिटल आयल छलहुँ हॉस्पिटल में तऽ डॉक्टर जांच पड़ताल केलकै हम्म कहलकै कि आज नहीं उखाड़ेंगे कल खुना उखाड़ेंगे सुबह के टाइम में ओ ताहि दुआरे तऽ आबि गेलियै तऽ सोचलहुँ कि आब की घर अतऽ से वापस जाओ आब वापस जाओ आ फेर आओ लग में सासुर या सासुरे चलि जाइ छी हाँ ओते राति यौ। भरि रहब आ दिन में चलि जायब लग में किया ने, ससुराल किया है ने? तकरो फायदा हाँ, नहि हाँ। उठेबै आँय? ताहि के दोसर चलते घर छै यौ हाँ? अपन घर है अपन घर उएह के चलते ने चलि अच्छा एलियै। तऽ बताउ दाइ सब केना है बुआ बुची सब केना है सब बढ़िया ठीक छै ने हाँ सब आइयो ठीक है। गरम पानि कऽ दू की लेकिन नहीं, नहीं। अपने उम्र में अपने के जे दांत किया हिले लागल आय दांत के हिले लागल भैया की कहिए लत जे है ना लत नहीं छूटैया हमरा गुटका आर के गुटका के खै बुझियौ गुटके के खैनिये कारण हमरा काल भऽ तें गेल दुआरे तऽ कही जे पाहुना राति गेल खून किया हमरा जगह हाँ? कुछ लेबै किया आ फोनो से ने कुछो नहीं तऽ उठू ने पाहुना तऽ पाहुना दियौ ने खाय ला आ निकालि दै छी ना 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 निकालि भैया दै हे, छी, निकालि दै ई छी सब खइयो खइयो ई सब होइयो होइयो नहीं भौजी नहीं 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 नहीं। यौ नहीं नहीं खा लिया कनिए पाहुन हे। आइयो हम खा रहल छी आ यहाँ कोइ छै नहि खेबै ठीक बात लगतै आँय अरे कोई बात नहीं कोई बात नहीं खाओ खाओ खाइयो खाइयो दियौ हम तऽ खा लेलियै पाहुन के दियौ निकाल दियौ नहीं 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 अरे अपन घर दुआर है कन- भूख लगते तो मांग के नहीं खा सकै छी हम आँय। आ से बात तऽ ठीके है का अरे सासुर छै कान सासुर में मांग के नहीं खेबै तऽ बैसू तऽ केना रहबै भूखले रहबै चलू ठीक अखन है नहीं या भूख की कहै छी भैया बौआ जाइ छी हम सुतै लए तऽ बाबूजी कतऽ जाइ छथिन सुतला कहि पठाने पर जेतै कहाँ जेतै आहा बथने पर अरे तऽ यार रूम में सुति रह ना सुति रहते नहीं यार में बाबूजी बाबूजी यार भाभी खाली रहै है पाहुन के घर में सुता दै छियै ठीक आ छै हम ठीक दुनू आदमी चौकी पर सुति रहबै बहुत क्या वएह घर में सुति रही आ भैया और सब तऽ बढ़िया छै ने यौ पाहुन ये सब काज ठीक है बुझलियै अहाँ अखनी तऽ जे है जानते छै कि अभी धान रोपनी चलि रहलै हन आ रोपनी भिनसरे छै। के गेली ढाई से है 10-12 गो जे है 20 गो जे है पुल्ला उखाड़ ली आटी हाँ बिया हाँ के अच्छा अच्छा आ दू जन के जे मान के जे 40 गो मुठ्ठा उखाड़ के दू जन बन जाए आ, बढ़िया बात आ बढ़िया दू दूना बात 400 रुपया भइए जाए बुझलियै हाँ, हाँ। तखनी वएह चलि रहलै हन ओ आ रैक पॉइंट पर अखन नहीं जाइ छियै रख पर बरसात है ना बुझा गया सही बात है हाँ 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 ऐसा तो खेल के कहियो मन में पड़े है जे हम कहियो सासुर जाओ सारा सास सरोजनी से भेंट करू वएह तऽ एक कहलियै नंबर के सरवा नहीं नहीं आ भौजी ओहो डॉक्टर बड़ी लग आयल छौ तब पैनी। एतऽ तैं पर दुआरे एलहुँ एलहुँ हन हँ नहीं नहीं भैया से सब वाला बात नहीं करे से सब वाला मन बात करैत मन तऽ रहै करे गल के आहा आहा, दादा पाहुन पाहुन हे किछु खा लिअ खा लिअ खा लेती ना आमे तामे मालदह तऽ आम दऽ घी दै ने किया? खेतै नहीं भैया हे ये होटल में खा के तो घर के खाना कतऽ सुहेतै गैस बन जाइए गैस से बन जाइए अच्छा ठीक है बुझ गेली कि अहाँ होटल के खा के आयल छी तऽ खाय के मन नहि करे अच्छा कोई बात नहीं मन भेलै से भैयो ला कुछ लऽ जाइए एतऽ से अच्छा, लेकिन कोनो बात नहीं कोनो बात नहीं घर में आओ कोनो बात अहाँ घर में सुतो आओ देखा दै छी अहाँ कतऽ सुतै जाओ बिछाना झाड़ आब तऽ कऽ सोझे आराम अच्छा करबै जी मोछा दियौ ठीक आ कहियो हुनके आराम करते ओते पर आ यहाँ आबि जाब यहाँ चौकी पर हाँ, ये लिअ आते सुति रहू अहाँ हम दुनू प्राणी बाहर में छी बाबूजी घर में सुति रहले ठीक छै हाँ हाँ हम्म सुति रहू अहाँ आते केबाड़ सटा दै छी की सटा दियौ भौजी सटा दियौ कुछो चाही तऽ हम बाहरे में छी कहि देब एना करू तऽ हमरे लग सुति रहू ना जा सब खेल रहा कहीं गेल तऽ एक सब नंबर दिन- के सब दिन तऽ भैया लग सुतबे करै छी एक दिन तऽ हमरो ना सुतू अते प्रणाम करू मेहमान के नीचे से सुत दियौ हाँ एतऽ दिन के पादल हुनका केना कहै बाहर में सुते ला आँय गोछियो हाँ ई गदिया गदिया पता नहीं दिन में चूड़ा छली साँझ में खा लेने सबरा भातो खाए के मन नहीं केलो रोटियो खाए के मन नहीं केलो या जखने खाए के मन करे तखने खायल करू बुझलियै जबरदस्ती खेबै तऽ खराब करे खराबी कर कऽ जाय सुतू कल सवेरे उठे के फिर धान बिछनु खा जेबे जलखै बनबऽ पड़तै सुति रहू सवेरे सकाल सवेरे उठ जायब तोरी बहिनी भूख के मारे तो पेट में चूहा कूद रहल या चूहा कूद रहल या केहन चिकन सरहोजनी आ सार कहै चल खा लेला खा लेला नहीं खेलहुँ लाज के मारे नहीं खेलहुँ आ खा लेतियै तऽ कहितै की से नमहनमा हक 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 डका लेलै आ खाय लगलै धाय धाय आँय आ ताहि लाजे पाछे हम नहि खेलहुँ कहलहुँ खा के आयल छी आ बुझा हॉस्पिटलोसँ निकाललहुँ तऽ ओतहु नहि खेलहुँ हम बाहरमे चाहलहुँ हमरा मतिया हमरा कहै छलै मनमा मनमा हमर कहै छलै कुछ खा ले कुछ खा ले आ से देखा नहि खेलियै ताहिके कारण देखा बाप रे आब कोना हम उठैयै सुति रहल हेतै सरोजनी सब देखियै एक बेर भैया सरोजनी तऽ सुतल है सुतल है आब जे एकाएक जेबै उठबै लए कहबै हमरा खाय लए दिअ तऽ सेहो नहि बनतै कते नेमहनमा केहन है कन आँय तखन कहलियै खाय लए तऽ नहि खेलकै अखन देखक खाय लए मांगैया एना करै छी कोनो बच्चा देखिए खाना है कन कि नहि भाइ जो तोरी भला के तन ओहिमे तऽ धोइन धाइन है की करू नहि करू कुछो खाय लए नहि भेट रहल यऽ एहिमे तऽ कुठा कुठा बर्तन सब है अब की करू भाई देखी नहि कुछ नहीं है कुछो नहीं भेटैया खाय लए भाई साला के भूख मारे ममोर दऽ रहल या पेट में मम चाउर है ई बाल्टीन में चाउर है की करू कनाहितो तऽ भूख के शांत करे पड़त कनाहितो भूख के शांत करे पड़त एना करै छी इएह चाउर खा लै छी चाउरे फाँकि के रहि जाइ छी की करब अरे भूख लागल यऽ नहि खायब सेहो नहि बनत एक मुट्ठी फाँकि के भूखके शान्त कऽ लै छी आब जाके जान एल आब देहमे जान एल नहि तऽ भूखे लटुआन भऽ जेतहुँ आ काल्हि खुना दाँत उखड़बाबैके से यऽ नहि पेटमे अन्न रहितै तहन तऽ दाँतो नहि लोक दाँतो नहि उखाड़ता डॉक्टर साहब ओने तो खिचड़ी खाए पड़ता है खिचड़ी जब तक टाँका नहीं कटता तब तक बाप रे, बाप रे बाप, पेट जे गुड़गुड़ाइ लगल। बाप रे बाप रे, आई आ गई आई तो हम बाप रे बाप। हाँ बाप रे, झाड़ा ले गेल, झाड़ा ले गेल। या बाप, हाँ हाँ, बाप रे बाप। आई जा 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 जा, झाड़ा कतऽ फिरे जा। आई तौ लगाब, तौ लगाब तऽ पेंटे में भऽ जाय झाड़ा। के मर जाओ, के मर जाओ। आइया बाप रे बाप रे बाप। सारो सरोजनी तऽ सुतली है। अखन जे उठबै छी एकरा सबके तऽ कहतै लेभनमा कतऽ कहाँ से खा पी के आयल आ हमरा घरके घिनबै लए चलि आयल, घिनबै लए चलि आयल। कतऽ जाउ? बाप रे बाप, बाहरो जाइ छी सेहो नहि होइया, सेहो नहि होइया। गिदर सबके से डर होइया। बाप रे बाप, कतऽ जाउ झाड़ा फिरे ला। अइया गई, बाप रे बाप। अई एना जे छरपटेबै तऽ सार सरोजनी से उठि जेतै। एहिसँ बढ़िआँ घर जाय दे, घर जाय दे। बाप रे, नहि देखची में नहि, देखची में नहि, ई बहुत बड़का छै। ई बाप रे, ई ममर दे लगल गई। आई एना करै छी, एहि सस्पेन में, एहि सस्पेन में, एहि सस्पेन में करै छी आ तकर बाद जाके अपने से चुपे चापे फेंक देबै, फेंक देबै आ धोके राखि देबै, कोइ बुझबो नहि करतै। हाय ई ई हाँ हाँ हाँ, आब जाके, आब जाके आराम भेल, आराम भेल। हाँ हाँ, ई बाप रे, कुत्ता निकालि देलक, कुत्ता निकालि देलक। हाँ चाउर की फाँकि लेलहुँ। बाप रे बाप, पेटे हड़बड़ा देलक। हाँ आब जाके आराम भेल। हाँ सार सार हजने उठै ताहिसँ पहिले फेंक दै छी एकरा। सालाके नीचोमे गिर गेलै, नीचोमे गिर गेलै। नुका के जाय पड़त, नुका के जाय पड़त। सुतल है, सुतल है। हाय ये लेमन भागल जाय, नुका के अपन कपड़ा संग लगा। की कहली? लेमन भागल जाय। हां लेमन भागल जाय है? हां देखिन। अरे अरे सुन ने, कपड़ा लेना, नुकै ना लगा भागल जाय। ओ रात के उठ के भागल जाय है। बुझियो ना। बुझियो। आइ पकड़ियो ना, पकड़ियो रे। भगले नमहान के की पकड़ियो भऽ ना, गेलै गे? पकड़ियो ना। यौ लम्हान, ये लेमन यो, यो पाहुन हे हे कर यो। यौ लम्हान, हे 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 हे, यौ कत्ता भागल छै तऽ रात के उठ घुर के के जाइ आँय? छै। चलो की असर भेल के भागल जाइ छै। जा, जा, की हाल चाल अरे छै? कोनो बात तऽ हम सब नहि कहलियै, अधला पधला बात सब। हाँ। आँय जे यहाँ बुरा मान के भागल छै का बुझल नहि ओ भौजी। राति में आँय? अहाँ अइलियै तऽ ओना के अरे कहलियै भैया। पाहुन ये खा लिअ, खा लिअ, लेकिन अरे हम नहि यहाँ खाइ जेबे छलियै। करब तऽ भिनसर खाना पीना खा कऽ हाँ। बना सुना देते हमर घर वाली हाँ। आ तब खा कऽ जाओ। अखनी जे मोटा लऽ कऽ भागल जाइ छियै। कैला से आँय? कैला, आँय? ई कोन बात भेलै? ई कोन बात भेलै? आँय? भैया हम कोनो बात ई नहि मेहमान के छिछा बिछा भेलै? भैया हम भागल कहाँ जाइ छी? हम आबै छी, आबै छी भौजी, अहाँ सब जाउ। नहि, नहि, बहाना नहि मारियौ, बहाना नहि मारियौ। बहाना नहि मारू। हाँ हाँ। देखियौ ये आँय। बाबूजी आइ तऽ की बाबू अब सुन की जी करियै सुन से की नहि जानि। करतै, की कहतै? करियै से नहि पाहुन जानि। केना कऽ कखन चलि गेलै आँय? लोक सब कहतै चोर चोर है का। हाँ, चोर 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 कऽ हल्ला करतै। भैया ई छिछा बिछा ठीक नहि। अहाँ सब जाउ ने, सुतू गना, हम आबै छी तुरंत, 2 मिनट में एलहुँ हन, एलहुँ। यौ हे पाहुन ये हे ये एक नंबर के छी। रात के कहाँ जाइ छियै आँय? रात के रात कतऽ के जाइ छियै? तुम जाके अरे भैया, कनि हैया, अहाँके एलहुँ, जाने एक के मिनट। हाथ कल भोर में जाब अखन चलू। अरे के बाबू, बाबू चोर चोर। जा जा जा, जा चोर नहीं बाबूजी, चोर नहीं छै। यौ लेमहान भागल सब जाइ बुझि है। गेलै, सब बुझि जेतै। भागल जाइ छै। हाँ, बुझल नहीं एते रात के भागल जाइ है का। ए यौ मेहमान है कल के छो। ये की छै? अरे बा। ये कथी है, ये कथी है? गुहाई ने गुहाई ने मुँह कर। ये मौगी तो अनहदारी पकड़ने हाव। आय देखै सस्पिन में झड़ा फीतल के नमहन मा। आय सस्पिन में उहे झड़ा जे छलै उठा के फेके ले। गई म्या के म्या आने के भगला सस्पिन में के चाय बना के दे पिएला बाबूजी क्या। अब आई सस्पिन में पूरा सौंसे बना हो के नहीं हाव। पड़ा दे दे। है बना हो के नहीं। ये केहन छिया, केहन छिया जे हमर छुओ साहब नहि सस्पिन में केलकै, जाके हेक छुओ नहि देलियै? केलकै। आया हां यह छिच्चा बिछा के लाज लाज यह छिच्चा बिछा के बेला जा आया के घर ना बेला जा निकला जा। बुझियौ लाज तऽ। नहि होय, लाज नहि होय। मुँह की घुमेने छै हमरा पर? ताकू ना हमरा पर, ताकू हमरा पर। सस्पेंड में केना हेक देलियै या? अहाँके ओतऽ ठान देखै छल, जगह ओतऽ नहि देखै छल। अरे यहाँ के हगे के छल त हमरा कहती। उठै छी अपन सार के। बारी में लैती यहाँ के, ओतऽ हम लैट्रिन करवा देती। असे बुझो तऽ केना हेक देतै सस्पेंड में? आ गदे से बर्तन में जे सस्पिन जे में चाय बनाबै छलियै ओहि में हक के चले फेकेला। अब ऐसा सुने चाय बना के देबा के पियला। कुकर्मा कहीं के केहन भऽ गेल। हमरा जे कहै छी केहन छी, केहन छी, केहन छी, अहाँ सबके कहलहुँ 1 मिनटमे आबै छी, अहाँ सब जाउ जाउ जाउ, से नहि गेलहुँ। हाँ। अहाँके जबरदस्ती पाहुन नहि जा, पाहुन नहि जा, आइ भरि रहि जा बात करैया। है तऽ हम रहै ला नहि कहब, या नहि कहब रहल तऽ अहाँके कहके मतलब कि सस्पेंड में हेक देबै? हैं रे एना केना भऽ गेलै? हमरा तऽ आँय? बुझाय अखन तक बिछान पर हेक दे होते अपना घर में। हाँ यो है, हमरा भऽ तऽ गेल रहै छै का? बिछान पर बिछाना मुँह एहने देखै। छी हम। बाप रे बाप, एहने पाहुन के लोक घर अंगना कथी पसारना खा के कहै एली जत हेक देलियै? आँय? हैं की कहै छी, जखन एलहुँ हाँ अहाँ सब कहलहुँ खाय लए, हाँ हम नहि खेलहुँ लाजे पछे। हाँ, किया कि अहाँ खा गेल होटल में से। बाप के अलुआ खा के एबै होटल में मतलब? से। नहीं खा के आयल छलियै? ना। तऽ तऽ झूठे बजलियै ओहि समय किया की? झूठ बजली तऽ? कैला झूठ बजली तऽ? कहलियै लाज लागैया, केना कहि दिअ एकाएक खाय लए हमरा दऽ दिअ। देखिया ताहिके चलते हम लाजे पछे नहि खेलहुँ। हाँ आ चलि गेलहुँ सुतै लए। हाँ चलि के नींद केना एतै? भूखे मारे कहूँ नींद एतै? हाँ पेट में भूख के कारण चूहा कूद रहल छल। हाँ हाँ हंडी बर्तन के हम तकलहुँ, कहलहुँ कुछ खाय ला मिल जात, लेकिन नहीं मिलल। अरे कुछो उ तऽ राइते में सब खा पी के खत्म कऽ देलियै हम सब। रखै छै बसिया। बस दूर जा जा। रखै छियै। दूर जा। तऽ कथी या? जतबे नहि बनबै छी से खा पी के चाटि पोछि के हाँ हटा दै छियै। किया से बसिया रखी फेकै ले? आ नेमान के मन भेलै कि अखनी नहि खायब ने सोझा में तऽ रातिमे खा तऽ लेब। बचबे करतै आ उ रातिमे उठे खा लेबै। से बुझियौ। से तऽ भेटलै नहि। या तऽ इएह हमरा बात आरके की पता कि राति में उठि के खेबै तऽ राखि दीदी कनी। लेकिन खेलियै कथी अहाँ? खा लेलियै 1 बाटी चाउर, फाँकि गेलियै। हाँ अरे बाप उएह रे साला के बाप। रिएक्शन कऽ गेल। ऐं? उएह गुड़गुड़ाय लगल, एतेक जोर से ने झाड़ा लगल, एते जोर से ने झाड़ा लगल। कहलहुँ आब हम राति बिराति के कतऽ निकलू हम बाहर भीतर? हाँ आ से नहि कहलियै, सस्पेन में हेक देलियै। हे भगवान।